नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में मैथिली लिटरेचर फेस्टिवल अर्थात साहित्य अकादमीक सभागार में बर्ख 2019 मैथिली लिटरेचर फेस्टिवलक आइ प्रथम दिन और ओहिमे बहुत रास गोटे जे नानान विधाके लोकसब उपस्थित छथि और हमरो सभक लेल ई एकटा बहुत गौरवक क्षण अइ जे बहुत रास गोटेके एक सङ्गे देखबाक सुनबाक अवसर भेट रहल अइ। अलग अलग विधाके महारथी पुरोधा सब छथि जिनका सङ्गे हमसब बातचीत कऽ रहल छी। ओहि क्रममे एकटा अँखिगर युवा जे छै से एखन हमरा सङ्गे छथि। अँखिगर युवा बहुत सुन्दर कविता लिखै छथि, बहुत सुन्दर गीत लिखै छथि, बहुत सुन्दर गजल गबै छथि आओर एकरासँ इतर जे आलोचनात्मक शैली जे मैथिलीमे जकर पतन जेना भऽ रहल छै तऽ ताहिमे ई एकटा नीक भविष्य जे छै से आलोचनाक देखना जाइ छथि, भऽ सकै छथि। एहने एकटा नाम गुंजन श्री एखन हमरा सङ्गे, एकटा खुराफाती सन बच्चा। गुंजन, बहुत बहुत स्वागत अहाँके। बहुत धन्यवाद ललित जी और धन्यवाद मिथिला मिरर। परिचय जानना चाहब जे परिचय की है और तकरा बाद फिर हम सब बातचीत के आगा बढ़ायब। परिचय में नाम गुंजन श्री है हमर, आ गाम लोहा कपसिया लग पड़ैया रामनगर, रामनगर परजुआर से गाम है। एखन हैदराबादमे रहै छी और एखन हैदराबाद, बस इएह एकटा छोट सन परिचय तऽ इएह कहल जाय। चूँकि हमरा आब ई पूछी या बता दी दुनूमे एके चीज छै जे अहाँ जहियासँ बोध भेल हैत तऽ तहियासँ घरमे ई विधा जे छै से अहाँके घरमे रचल बसल अइ, तऽ सहजहि जे छै जे चीज अपना माता पिताके लोक देखै छै, प्रथम गुरु उएह होइ छथिन, तऽ ओ अहाँ डॉक्टर जे छै से चुन्नू जीके देखैत आगाँ बढ़लहुँ हेँ, तऽ तैँ शुरुआत तऽ अहाँके बाल्यकालसँ भऽ गेल। तऽ कहियासँ लागल जे डॉक्टर कमल मोहन चुन्नूके जे काज छनि तकरा लऽ कऽ अहाँके आगाँ बढ़बाक चाही? अब हमरा सङ्गे एकर उलट बात भेलै। हमर पिताजी सब दिनसँ बाहर रहला, जेनाकि सामान्य होइ छै। पहिले नेपालमे पोस्टेड रहथिन तऽ नेपालमे रहैत रहथिन, हम गाममे रहैत रही ओहि टाइम। फेर बादमे हम पटनामे एलहुँ तऽ पिताजीके हिसारमे रहथिन, तऽ हमरा पिताजीसँ कम सम्पर्क रहल, कहियो काल गाम अबैत रहथिन। तऽ हमरा ई बहुत बादमे आबिकऽ, मने एना कही जे हम एक एकाध साल पहिले हम ई बोध करऽ लगलहुँ जे हमरा हमरा कान्हपर एकटा एहन जिम्मेदारी अइ, जिम्मेदारी अइ। हम एहि चीजसँ अलग राखऽ चाहलहुँ अपना सबके, किएक तऽ हम अपन नामसँ हमर इमेज हेबाक चाही। तेँ हम जेनरली हम कतहु नहि प्रयोग कयने छी जे हम किनकर बेटा छियनि वा हमसब ई हम शुरूसँ नहि हमरा एहन टेंडेंसी रहल, हम चाहितो नहि छी एना हुए, तऽ ताहि दुआरे हमरा शुरूमे एना नहि भेल, धीरे धीरे बढ़ैत गेल। हमर दादा हमरा बहुत एहिमे, मने हमर बाबा, हमरा पढ़ैके रहए हिस्सक, हम धियापुतासँ पढ़ैत रही, तऽ हमर दादाके ई बात रहनि जे ई पढ़ैए लिखैए, तऽ ओ लिटरेचरवला बात रहै। पिताजी सेहो बादमे जहन अबैत अबैत अबथिन तऽ किताब सब आनथि हमरा लेल, तऽ धीरे धीरे ई बात बढ़ऽ लगलै, पढ़नाइके एकटा बढ़ऽ लगलै बात। क्लास 8 9के आसपास हमरा भेल जे हमरा लिखबाक अइ, तऽ लिखबाक मतलब एतेक क्लियरली ओहि टाइममे ई नहि बुझल रहए आइ जेना कहि रहल छी, लेकिन इसकुलके एकटा रहै फंक्शन, ताहिमे पत्रिका छपैत रहै इसकुलक, तऽ ताहिमे हमरा लगैए जे हमर पहिल हमरा भेल जे नहि हम लिखियो सकै छी। तऽ ओकर बाद लिखैत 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 धीरे धीरे एतऽ आयल। तऽ शुरूमे तऽ एतेक बोध रहै नहि छै जे लिटरेचर लेखक भेनाइ एकटा कतेक पैघ जिम्मेवारी छै, से तऽ बहुत बादमे होइ छै। आइ काल्हि जे छै अहाँ देखैत हैब, अहाँ तऽ फेसबुक देखै छी, लोक अबैए आओर देखले दिनमे कवि भऽ जाइए। बहुत सस्ता काज छै लिटरेचरमे एनाइ, साहित्यमे एनाइ, विशेषतः कवि भेनाइ। लेकिन हमरा लगैए जेना जेना हमर अध्ययन वा हमर हमर यात्रा बढ़ल जाइए साहित्यमे, हमरा लगैए जे एकटा बहुत गुरुतर भार होइ छै कविके कान्हपर वा लेखकके कान्हपर। तऽ हमरा आ ताहि सङ्गे हमरा सङ्गे दूटा बात ई छै जे हमर हमर जे लेखक अइ तकर जे अपन जिम्मेदारी छै से अलग छै, आओर हमर ओकर जिम्मेदारी अलग छै, आ हमर पिता सेहो एही फील्डमे छथि, तऽ ओ जे एकटा जिम्मेदारी अइ सेहो हमरामे जिम्मेदारी जे अबैए ओ, तऽ हमरा लगमे ई जिम्मेदारी, आओर हमरा लगैए जे ई जिम्मेदारी हमरा ऊर्जा दैए, हम बहुत ऊर्जस्वित होइ छी एहि बातसँ। तऽ एनाही मोटा मोटी बात भेल। तऽ जिम्मेदारी तऽ छैहे, जिम्मेदारी तऽ अनुभव होइते छै, हेबाको चाही, होइ छै जी। बहुत रास रचनाकार सभक, युवा रचनाकार सभक प्रेमक टाइमलाइन जे छै से एहन तरहक चीज, ताहिके बाद एकटा कविताके संग्रह सेहो अहाँके निकलल, तऽ एहन पहिल कोनो कविता जे मंचपर अहाँ वाचन केने हैब, तकरा बाद हम गजल दिस सेहो आयब जे जकरा बहुत बेसी पसिन कयल जाइ छै, तऽ ओहन कोनो कविता जे मंचपर अहाँ पढ़ने होइ पहिले, जे जखन अहाँके ई बुझाए लागल हैत जे नहि ओ बाबा जे किताब अनै छलथि हेँ, पिताजी जे किताब अनै छलथि या फेर नहि ओहिठामसँ ओ कविताके लऽ कऽ आगाँ बढ़बाक अइ, तऽ से कोनो जँ स्मरणमे हुए तऽ से सुनाबी, ताहिके बाद हमरा सब आगाँ बढ़ब। हम अपन व्यक्तिगत कहै छी जे हमरा जहियासँ मने 3-4 साल पूर्वक कथा कहै छी, हमरा 3-4 साल पहिले होइत रहए जे हम लेखक छी, हमरा बहुत हम बहुत बुझै छियै, आब हमरा अबैए सभटा, हमरा से एहन भान रहए। आओर हमरा एकटा ओ जे अनावश्यक जे एकटा गर्व रहै छै से रहए, बल्कि अभिमान कहल जाय ओकरा। मुदा धीरे धीरे जखन हमर साहित्यिक यात्रा बढ़ल, हमर अध्ययनके चीज बढ़ल, तऽ हमरा लागल जे नहि, हम मने बहुत दुनिआँके लिटरेचर जतऽ जा रहल छै, दुनिआँके युवा जे लिख रहल छै, अहाँ चाइनाके देखियौ लिटरेचर, अहाँ रसियाके लिटरेचर देखियौ, वा ग्लोबलमे अहाँ जे भारतेमे आन आन भाषाके लिटरेचर ओकर युवा देखियौ। एकटा हमर बंगालके मित्र छथि फाल्गुनी घोष, हुनकर कविता देखै छियनि, बहुत सारा जहन युवाके कविता पढ़लियै, समकालीन भारतीय साहित्यमे छपैत रहै छनि आओर आन आन चीजमे, तऽ हमरा लागल जे नहि, मैथिलीमे युवाके तऽ जैसे स्थिति छै, हमर स्थिति बहुत कमजोर अइ, हम अपने बहुत कमजोर छी एहिमे। तऽ ओहिसँ पहिले जतेक हमर लिखल चीज छलै हम ओकरा सभटाके फाड़िकऽ फेक देलियै। हम मने आइसँ 4 साल पुरान कविता हमरा लगमे कोनो नहि अइ, हम सभटा हटा देने छियै, डिलीट कऽ देने छियै, हमर ड्राइवपर नहि अइ, हमरा कॉपीमे नहि अइ, कतहु नहि अइ। तऽ जे हमर कविता अइ से औझके कविता अइ, मने ई 3-4 सालक जे यात्रा अइ तकर कविता अइ। आ हमरा लगमे वएह पूँजी अइ, हम अपन विशेष जतेक हमर रहए पूँजी से तऽ किताबमे दऽ देलियै। किछु किछु आओर कविता सब छै, किछु किछु जे किताबमे नहि आबि सकलै, सम्भवतः अगिलामे अबै। तऽ अहाँ जँ कही तऽ हम अपन टटका कविता एकटा सुनाबी। जी निश्चित, निश्चित रूपसँ जी। हमर मित्र छथि विकास वत्सनाभ, हुनका लेल हम ई कविता लिखने रहियनि। शीर्षक अइ 2-1-2। नदीक आँचर छुबैत उड़ैत बसात अनन्तकालक यात्रासँ उन्मत्त भऽ मिज्झर कऽ लैत अछि अपनाकेँ दुनियाँक पोर-पोरमे। नदीक आँचर छुबैत उड़ैत बसात अनन्तकालक यात्रासँ उन्मत्त भऽ मिज्झर कऽ लैत अछि अपनाकेँ दुनियाँक पोर-पोरमे। गसिया कऽ धरैत अछि अकासक लागनि, बोदरि कऽ दैत अछि क्षितिजक रकबाकेँ आ फेर अहल भोरे पसरय लगैत अछि समुच्चा धरतीपर आँजुर भरि रजनीगन्धा। आ से खेला देखू जे फेर ई रजनीगन्धाक सुगन्धि पहुँच जाइत अछि नदीक आँचरमे आ पुनः उड़ैत अछि बसात अनन्तकाल धरि अनन्त यात्राक लेल। हम ओ नदी बनि उमतल छी, अहाँ ओ बसात बनि गमकल छी। बहुत सुन्दर, बहुत बढ़िआँ। चूँकि किछु गोटा जे छै से जे हुनकर अवस्था होइ छनि, जे हुनकर बयस होइ छनि, ओहिसँ बहुत दूरके यात्रा ओ कम समयमे कऽ लै छथि। अपना ओहिठाम जे छै से पाकल परोड़ कहियौ, पकठोस कहियौ, एहन एहन तरहक चीज जे छै से मैथिलीमे उपमा देल जाइ छै। तऽ हमरा लगैए जे गुञ्जन समयसँ बहुत आगाँ तक या तऽ पढ़ि लेने छथि या हुनका चीज भेट गेल छनि। सीधे आब आबी आलोचना दिस। आलोचना जेना खतम भऽ गेलै मैथिलीमे, ओहिके दूटा चीज हमरा भेट रहल अइ। एक तऽ आलोचक जे छथि तकरा लोक सीधे सीधे दुश्मन बुझि जाइ छै, आ दोसर जे छै से आब आलोचना नहि खिधांश होइ छै। तऽ आखिर ई विधा जे मरि रहल छै एहिसँ मैथिलीके कतेक क्षति देखै छथिन गुंजन? आलोचना विधा जँ मरि जेतै तऽ साहित्यके अहाँ बुझियौ जे बैकबोन छै आलोचना। तऽ आलोचना विधाके मरि अगर जँ मरि गेलै, हालाँकि हम नहि मानै छियै जे आलोचना विधा मैथिलीमे मरल छै। आइ काल्हि बहुत सहज छै कहब जे आलोचना मरि रहल छै, केओ आबि कऽ कहि देत जे आलोचना एना भऽ रहल यऽ मैथिलीमे कमजोर, एहन बात नहि छै। कम भेलैए ई मानल जा सकैए, मरि रहल छै ई स्टेटमेंटे गलत हमरा लगैए। बहुत रास काज भेलैए आलोचनामे, बहुत शानके काज सब भेल छै। आइ काल्हि हम पहिले कहलहुँ जे की छै जे फेसबुक पर लोक अबै छै कवि बनि जाइ छै, ओ बुझै नहि चाहै छै जे मैथिलीमे काज की सब भेल छै, कतऽ कतऽ भेल छै। आलोचनामे एक से एक काज भेल छै। अहाँ जँ परम्पराके शुरू मानी रमानाथ बाबूसँ तऽ अहाँ ओतऽसँ अबैत आ हाल धरि तक अहाँ देखू। मोहन भारद्वाज जी तऽ मैथिल आलोचना नामके पत्रिके निकालै छलाह। हालेमे हम शुरू केलहुँ हेँ एकटा आलोचना केन्द्रित पत्रिका, आओर ओहिसँ पहिलेओ रमन जी छथि, डॉक्टर कमल मोहन चुन्नू छथि, जे एखन छथि, जे अमरेश पाठक जीके बहुत एकटा सुदृढ़ परम्परा छै आलोचनाके। हँ, लेकिन अहाँके जे दूटा गप अइ जे लोक आलोचना नहि करैए के बदला खिधांस करैए, एकदम सही बात अइ। तैँ आलोचकके जे सम्मान भेटबाक चाही अपनामे, ओ नहि भेट पाबि रहल छै, किएक तऽ हम जे देबै सएह हमरा लगमे रिटर्न एतै, ई सृष्टिके नियम छै। आलोचना जँ नीक मोनसँ कयल जाय तऽ ओकर बहुत सम्मान छै। हम देखै छियै मोहन भारद्वाजजीके, अहाँ आइए देखू जे लिटरेचर फेस्टिवल केन्द्रित अइ मोहन भारद्वाजजी पर, हुनका जीवैतमे हुनका सब सम्मान करैत रहलनि। तऽ सुहृदय मोने जँ आलोचना कयल जाय, जकरा आलोचना कहल जाइ छै, हँ, वस्तुतः जे आलोचना अइ से कयल जाय, तऽ आलोचकके बहुत एक्सेप्टेंस छै आओर जरूरत छै। ओ नहि रहतै तऽ हमसब नहि छियै, लेखक भए नहि सकैए बिना आलोचकके। ओकरा के कहतै जे अहाँ की गलती केलियै, के कहतै जे अहाँ नीक की केलियै? ई एकटा बात तऽ अहाँके जायज अइ, हम ई बातके मानै छी। आ दोसर जे हम कहऽ चाहै छी जे आलोचनाके जे चीज छै, दू तीन टा शब्द अहाँ देखबै आइ काल्हि बहुत चलै छै, समीक्षा, आलोचना, पाठकीय प्रतिक्रिया। मूलतः हम ई तीन टा गप कहै छी। आइ काल्हि पाठकीय प्रतिक्रियाके सेहो आलोचने मानल जाइए, समीक्षोके सेहो आलोचने मानल जाइए। आलोचना तऽ स्वयं आलोचना अइ है। ई बहुत बड़का मने मुश्किल चीज छै हमरा भाषाके सङ्गे जे फेसबुक पर एकटा लम्बा पोस्ट कोनो किताब पर लिख कऽ लोक मानऽ लगैए जे हम आलोचक छी। आलोचक भेनाइ बहुत गुरुतर भार छै। मने एकटा कोनो कविता पर, हमरा मोन पड़ैए एखन हरेकृष्ण झा जीके एकटा किछु हुनकर चारिए टा आर्टिकल छनि आलोचना पर, आ मजा देखू जे हुनकर धूमकेतु जी पर जे आर्टिकल छनि से सिर्फ एकटा कथा पर छनि, छठि परमेश्वरी कथा पर। राजकमल के कविता, एकटा कविता पर हुनकर आर्टिकल छनि, हँ की हमरा लोकनि ताकि रहल छी किरणमाला। अहिना हुनकर माया बाबू पर छनि, एकटा एकटा रचना पर बस। अहाँ ओ पढ़ू तऽ अहाँ देखबै जे आलोचनाके की विराट काज सब भेल छै। मोहन भारद्वाज जीके पोथी सब देखियौन, आलोचनाके भेल छै। तऽ ई कहब बहुत आसान छै जे आलोचना नहि भऽ रहलैए, वा एकटा नीक लगै छै कहैमे, लोकके नीक लगै छै जे आलोचना नहि भेलै से कहबै तऽ कनि हमरा कनि ग्लोरीफाइ करत लोक। तऽ से हम नहि मानै छी जे आलोचना मैथिलीमे मरि रहल छै एखनो। अहाँ जँ कहि रहल छी तऽ किछु ने किछु तऽ हम करैत हैब जे तैँ अहाँ मानै छी जे हम आलोचना, हमरा इंटरेस्ट अइ। बालमुकुन्द छथि हमर, ओ आलोचनामे ओ केन्द्रित छथि। एहि बीचमे नया लड़का पंकज कुमार जे भुवनेश्वरमे रहै छथि, हुनका देखै छियनि, ओ आलोचना दिस जा रहला। हम ई नहि कहै छी जे हमसभ आलोचना लिख रहल छी, आलोचना दिस हमरा लोकनि जा रहलहुँ हेँ। हमरा लगैए जे एकटा बहुत सुखद भविष्य हेतै जँ हमरा लोकनि नीकसँ पढ़ि कऽ अपन व्यक्तिगत राग द्वेषसँ ऊपर उठि कऽ जँ आलोचना करी तऽ हमरा लगैए जे एकटा बहुत विराट एकटा कैनवास तैयार भऽ रहलैए आ बहुत सुखद स्थिति अइ ई। आलोचकके लेल हमरा लगैए जे एकटा रचनाकार जे छथि तिनकासँ बेसी पढ़ऽ पड़ै छै। निश्चित, निश्चित। आओर अगर समाजके ओहि चीजके स्वीकार करऽ पड़तै तऽ जे रचना जे आलोचक छथि हुनका बहुत पढ़ऽ पड़ै छनि, कारण अहाँके अहाँ स्वयंके जते जीबै छी ओहि लेखके मादे, ओहि रचनाके मादे, आलोचक अहाँसँ बेसी अहाँके जीबै छथि, ताहिके बादे ओ आलोचक भेला निश्चित। खैर, एहि गम्भीर गप सपके जे छै से हमसभ आओर जारी रखब, लेकिन एहि बीचमे कोनो एकटा गजल जे छै से बड़ा लयमे अहाँ जे छै से गबै छी, तऽ हम चाहब जे कोनो एकटा भऽ जाय। छथि सीबी देने प्राण ओ सम्बन्ध बन्धक तागसँ, छथि सीबी देने प्राण ओ सम्बन्ध बन्धक तागसँ, दमकैत लगै ललका सुरुज माथक सिनुरिया भागसँ, छथि सीबी देने प्राण ओ। नहि नेह मानै ओर छोर अछि छे कि बैसल सोर पोर, अभिसार घोरने आँखिमे बाजल करू अनुरागसँ, छथि सीबी देने प्राण ओ। मधुकलश छुबिते हाथसँ छिटकल इजोरिया गातसँ गम गम करै अङ्गना हमर गम गम करै अङ्गना हमर बिहुँसैत बसन्तक रागसँ छथि सीबि देने प्राण ओ। बहुत सुन्दर, बहुत एहि विधाके लेल जे छै से विशेष चर्चित छथि। ई हमर अपन व्यक्तिगत मानब अइ जे ओ समस्त भाषा मरि गेलै जखन अपन मीडिया नहि छै। कहबाक लेल तऽ 115 वर्ष हमसब गना दै छियै, 1905 जयपुर मैथिली हित साधन, एम्हर आबि जाउ काशी मिथिला मोद, एम्हर हम माइक लऽ कऽ ठाढ़ छी, मुदा पत्रकारिता नहि भेलै, ई फराक विषय छै। जे भेलै तऽ गीत सब, सङ्गीत, कविता इत्यादि इत्यादि। पछिलो साल हमसब एहिपर चर्चा बहुत रास केने रही। मुदा एखन एकटा उजाहि सन आबि गेलै जे जो ललित झा देखा गेलै तऽ पत्रकारिता ओतबे सहज छै, जँ गुंजन श्री देखा गेला तऽ कविता कहनाइ ओतबे सहज छै। 4टा बन्द लिख कऽ, 4टा छन्द लिख कऽ, 4टा मुक्तक लिख कऽ, ई 3टा चीज जिनका नहियो पता छनि ओ कवि भऽ जाइ छथि। आखिर एना जे छै से स्वयंके कवि कहि देनाइ आओर ओ समाज ओहि चीजके एक्सेप्ट कऽ लै छै जे नहि ई कवि छथि, आखिर ई किया? एक सवाल। दोसर बात जे एकटा स्पेशलाइजेशन हेबाक चाही कोनो चीजमे। आइ हम स्वयंके पत्रकारिता कहै छी, हम गीत सेहो लिखै छी, हम कविता सेहो लिखै छी, ताहिके मतलब ई नहि भऽ गेलै जे हम 2टा चीज लिखि कऽ जे छै से हम गुंजन श्रीके बगलमे अपना आपके बैसा कऽ कहबै जे नहि हम गीत लिखै छी। तऽ आखिर एहन तरहक प्रवृत्ति जे छै से युवामे या फेर समाजमे किया एहन तरहक चीज आबि रहल छै? एहिमे देखल जाय जे मैथिलीके सबसँ बड़का जे हमरा जे लगैए, हमरा सभक 2टा चीज बड़ा कमजोर अइ, बहुत कमजोर अइ। एकटा तऽ ई जे हमसब अपने आङ्गन भरि घुरियाइत रहै छी, आ अपना आङ्गनमे तऽ सब हीरो होइ छै। हम जेना कहलहुँ जे हमरा 4 साल पहिले जहन हम आन आन भाषाके देखलियै, अनुवाद सब जहन पढ़लियै, ओकर आन सब भाषा तऽ लोकके नहि अबै छै, तऽ ओकर अनुवाद सब पढ़ऽ लगलियै, ताकि ताकि कऽ पढ़ऽ लगलियै, तऽ हमरा बुझायल जे आन आन भाषाके जे युवा सब छै ओकरा ओकरा कम्पेरिजनमे हम ठाढ़ नहि भऽ पाबि रहल छी। हमरा आओर मेहनत करबाक चाही, हमरा आओर अपन अपनाके इनरिच करबाक चाही। किएक तऽ ई बहुत आसान छै कहि देब जे फल्लाँ नहि नीक लिखैए, ई मुश्किल छै ठाढ़ करब जे हम नीक लिखै छी। आ तैयोमे एखनके समाजमे एखन तऽ अपने स्वीकार पर चलै छै। हम 4 दिन कविता लिखी फेसबुक पर हम कवि भऽ जाइ छी। तऽ हमरा सभक दू ई चीज, एकटा ई कमजोर अइ, अपना अङ्गनेमे रहै छी, बाहर नहि देखै छियै, तैँ अपना सभकमे ई होइए जे हम बहुत बड़का हीरो भऽ गेल छी। दोसर, हमर सभक मेमोरी पावर बड़ा कमजोर अइ। मेमोरी पावर कमजोर एहि दुआरे कहै छी जे हमसभ से सभ अर्थमे, निगेटिवमे सेहो पॉजिटिवमे सेहो, केओ हमरा अगर कोनो बात कहि देलक नीक बात जे बौआ अहाँके कवितामे ई चीज नहि भऽ रहल अइ, एकरा अहाँ ठीक कऽ लिअ, हमसभ 2टा काज करै छी ओतऽ। पहिल तऽ ई आदमी हमर दुश्मन अइ, हमरा आगू नहि बढ़ऽ देबऽ चाहैए। दोसर बात ई जे हमसभ बिसरि जाइ छियै, धौ अहिना कहै छै लोक, कोन बात छै। अपना दिस ताकऽके मने हम हीरो तखने हेबै ने जहन हम हीरो मानियै, हम ई सोचियै जे आओरो एहिसँ पहिले जे छै से बात व्यवस्था भेल छै, अपन अपनाके चिन्हऽके प्रयासमे जइयै हमसभ। ई नहि भऽ रहल छै। ई समाज ई मुश्किल छै जे ई पूरा समाजमे ई बीमारी जकाँ हम पसरि रहल यऽ। ई बात अपनेसँ मानि लेलहुँ जे हम कवि छी। कतहु एकटा स्कूल नहि छै, स्कूल इन the sense कि एकटा कोनो एहन सिस्टम नहि छै जतऽ पैमाइश होइ बातके जे अहाँके कवितामे की ओजन, अहाँके कथामे की ओजन। तऽ ई एकटा मूल समस्या छै। एहि समस्याके काटके लेल अहाँ जकरा मीडिया कहै छी, तऽ आइ अहाँ ई पिछला 5-7 सालमे ललित नारायण झा छथि ने, 10 सालमे ललित नारायण झा छथि, एहिसँ पहिलेओ बहुत पत्रिका सब आयल, ओकरो जँ अहाँ मीडियामे गिनी, अहाँ गिनै छी, हमहूँ ओकरा मीडिया कहि सकै छी, ओहो मीडिये। मैथिलीमे पत्रिका निकालब बहुत आसान बात छै, मुश्किल ई छै पत्रिका निकालि कऽ ओकरा पर ठाढ़ रहब। ई एकटा बहुत बड़का समस्या छै। हमरा आइ सम्पादक भेनाइ, हमरा मोन पड़ै छै शरदिन्दु चौधरी, हमरा एहि सम्पादकीय जे एकटा भार छै, हम बेर बेर कहै छी जे आलोचना, समीक्षा, सम्पादक भेनाइ, कवि भेनाइ, लेखक भेनाइ एकटा बहुत गुरुतर भार छै। ई एतेक आसान बात नहि छै कोनो लेखक भऽ जेनाइ या कोनो सम्पादक भऽ जेनाइ। तऽ हमरा ओहिठाम तऽ घरही सम्पादक छै। अहाँ हमर रचना नहि छापब, हम काल्हिए पत्रिका निकालि लेब, अपने हम सम्पादक भऽ जायब। ई तऽ बहुत आसान बात छै। आ आइ काल्हि एतेक छै लोकके अथी जे कतहुसँ एडवर्टाइज लए अबैए, एक अंक निकाललक, ओ सम्पादक भऽ गेल। ओकरा अपने नहि बुझल छै जे सम्पादनके इतिहास की छै मैथिलीमे, कतऽसँ सम्पादन शुरू भेल छै, पत्रकारिताके इतिहास की छै मैथिलीमे, से ओ बुझऽ नहि चाहै छै, अपनेसँ शुरू भऽ जाइ छै। तऽ एकटा ई हमरा लगैए जे एकटा ई मूल समस्या छै आओर सब समस्याके केन्द्रमे छै जे अध्ययनशीलता जे छै आ से निरपेक्ष भऽ कऽ, मने सुहृदय मोने अध्ययन करैके जे एकटा प्रवृत्ति छै से कने कने घटल जा रहलैए, कम भेल जा रहलैए। मूल जड़िमे सएह बात छै। आ एहिमे हमरो पीढ़ी दोषी अइ, एखन तऽ एबे कएल एहि दोषमे हमसभ एबे केलहुँ हेँ। हमर उपरको पीढ़ी छथि एहिमे, कोनो उपरका पीढ़ी। हमरा मोन पड़ैए जे हम लगभग पिछला 10 सालसँ लिखै छी। हम 10 सालमे देखै छी बहुत कम गोटे भेटला हँ जे अहाँके हाथ पकड़िके कहता जे अहाँके कवितामे गड़बड़ी अइ, अहाँके ठीक करऽ पड़त। अहाँ ई नहि बुझियौ जे मने अहाँ लिख कऽ निकलि जायब, हमरा इग्नोर कऽ देब तऽ अहाँके हम मानि लेब, से नहि। जबरदस्ती ओ हमरा सिखेलनि जे कवितामे ई बात हेबाक चाही, आलोचना करै छी तऽ ई बात हेबाक चाही। हमरा एखन बहुत घनघोर रूपसँ मोन पड़ै छथि हरिकृष्ण झा, हमर ओ आदर्श कवि रहला, बहुत जे हुनका पढ़ने छनि सभक ओ आदर्श छथिन। हरिकृष्ण झा कहैत रहथिन जे अहाँ कोनो चीज पढ़ै छी तऽ अहाँके तत्क्षण ई दिमागमे सवाल अयबाक चाही जे जँ हमरा ई नीक लागल तऽ किया नीक लागल, जँ नहि नीक लागल तऽ किया नहि नीक लागल। ई इक्वेशन जहन अहाँके अन्दरमे सेट भऽ जायत, अहाँ बूझऽ लगबै जे हमरा ई नीक लागि रहल अइ तऽ किया, खराब लागि रहल तऽ किया। एतेक सवाल सस्ता नहि छै। ई जहियासँ बुझनाइ शुरू होइ छै लोकके, ओहि दिनसँ हमरा लगैए जे ओकर विकास भेनाइ शुरू भऽ जाइ छै, बौद्धिक विकास भेनाइ शुरू भऽ जाइ छै। दोसर एकटा ओ सवाल कहैत रहथिन, हरदम पुछथिन जे अहाँके अपन कविता केहन लगैए। ई बहुत मुश्किल सवाल छै, आ खास कऽ कऽ जहन हरिकृष्ण झा एहन आदमी अहाँके पूछैए जे अहाँके अपन कविता केहन लगैए, आ तकर जहिया अहाँ जवाब देबऽ लायक भऽ जाइ छियै जे हमरा अपन कविता बेजाय लगैए वा हमर अपन कविता नीक लगैए, हमरा लगैए जे ताहि दिनके बादसँ ई प्रवृत्ति सब खतम भेनाइ कम हेतै। हमरा ई बुझा, हमरा विचारमे ई एहि चीजके हम कनेक एक रति गुंजनके गपके आगाँ कऽ दियनि। कने काल पहिले हम मैथिल प्रशान्त सङ्गे बैसल छलहुँ हँ, तऽ ओ कहलनि जे अहाँके जे पाठक अइ, आ पता नहि हमरा नहि आब हमरा हुनका पहिल भेँट छल, अहाँके जे दर्शक अइ ओ अहाँके जे कम्पीटिशन छै ओ आज तकसँ कऽ रहल अइ। अहाँ लग कतेक रिसोर्स अइ नहि अइ से ओकरा नहि पता छै, लेकिन ओ कम्पीटिशन जे छै से ओ ओतऽसँ देख रहल छै जे ओ चीज जे आइ ओ कऽ कऽ दऽ रहल छै, अहाँ किया नहि कऽ कऽ दऽ रहल छै। आओर हम स्वयं जे जकरा लग 500 यूनिट छै तकरा हम एकटा यूनिट लऽ कऽ ओकरा बराबरके चीज सोचि रहल छी। लेकिन जँ अहाँके कम्पीटिशन ललिते झासँ अइ या गुंजनेसँ अइ तऽ तखन तऽ फेर अहाँके आउटपुटो ओतबे निकलत ने। कारण अहाँ जँ 100 डेगके सोचबै तऽ अहाँ 10 डेग जे छै चलि सकबै, चलि सकै नहि छियै, चलि सकबै। तऽ तखन अहाँके गोल नम्हर राखऽ पड़त, विजन क्लियर राखऽ पड़त। खैर फेर एकटा गजल दिस हमरा सब चली। गजल पर चली, एहिसँ पहिले अहाँके ई जे बात देते हम एकटा बात कहऽ चाहब एकर अथीमे जे देखियौ, ललितके एग्जाम्पल लिअ, अहीँके एग्जाम्पल लिअ। ललितके एकटा मीडिया हाउस छनि, से ई मीडिया हाउस कतऽ छै? अहाँ एहि मीडिया हाउसके पाछू जे ललितके मेहनत छै, या गुंजनके कविता नीक लगैए अहाँके, तऽ गुंजनके कविता नीक लागै एहि स्थिति तक जे गुंजन आयल छथि, एहिके पाछू कते मेहनत छै से नहि देखऽ चाहै छै लोक। सी एना केना हेतै जे हम एकटा किताब लिखने छी, हमर पोथी प्रकाशित अइ, घनेरो मैगजीनमे छपल छी, घनेरो लोकक बात सुनने छी, घनेरो लोक बेज्जत केने छथि, राति राति भरि बैसा कऽ कविता सोझाँमे दकचि देने छथि, एतेक जे मेहनत कऽ कऽ आयल छी, वा जे थोड़ बहुत अहाँके नीक लगैए, या ललितेके अहाँ एतेक जे यात्रा तय कऽ के आयल छै, तऽ एतेक दिनका जे मेहनत छै ओकर आउटपुट तऽ भेटतै ने। आ अहाँ एके रातिमे ई करऽ चाहबै तऽ ई तऽ मुश्किल छै, बल्कि हम कही जे ई नहि भऽ सकै छै। अहाँ हमर अगर हमर सफलताके एन्जॉय करऽ चाहै छियै तऽ हमर जे मेहनत कयल अइ तकरो देखियौ, ओहो देखियौ हम केना केना कऽ के आयल छी। तऽ से लोक कम देखऽ चाहै छै। सस्ता छै मीडिया, अहाँ कहै छी फेसबुकपर देखियौ बहुत सस्ता छै, 10 दिन तक अहाँ पोस्ट करू अपन कविता जेहने होइए, आ जतेक वरिष्ठ लोक छथि, वरिष्ठ मने जे फेसबुकमे वरिष्ठ छथि सेहो आ जे उम्रसँ छथि सेहो, सभक पोस्टपर जाकऽ बहुत बढ़िआँ, बहुत सुन्दर, क्यूट, नाइस, दिस that, ईसब कमेन्ट करू। 11 दिनसँ लोक अहाँके बुझऽ लागत जे फल्लाँ बाबू छथि, अहाँके कवितापर कमेन्ट होबऽ लागत, अहाँ कवि भऽ जायब। बहुत सस्ता छै आइकाल्हि कवि बनायब, तऽ 2 मिनटमे लोक कवि भऽ जाइए। एहिके कवि एकटा जे होइए ताहिके पाछू जतेक मेहनत छै से लोक नहि करऽ चाहलैए, ई एकटा मुश्किल होइ छै। तैँ खैर गजल दिस आबी। तऽ कने मने एहिसँ सन्दर्भित एकटा गजल कहै छी अहाँके गपसँ जे बाजली जे मोन हो से हम कहू मानब कोना बाजली जे मोन हो से हम कहू मानब कोना मुइल अछि लोके एतऽ तऽ रण कहू ठानब कोना मुइल अछि लोके एतऽ तऽ काल्हिखन बरखल सोपाने साहेबक सौजन्य साँजे ताहि घोंकल पानिमे पीबा लए जल छानब कोना बाजली जे मोन हो से मूरी छथि जे छोपि देने अपनेसँ अपना जजातक ओहि बिलहल ठोर पर भाषा अपन आनब कोना आइ बूझी काल्हि बूझी बात तऽ बुझबै जरूरे मुदा ता धरि हम भविष्यक बाट ई ताकब कोना बाजली जे मोन हो से हम कहू मानब कोना। वाह, बहुत सुन्दर। अन्त अन्तमे जे छै भविष्य केहन देख रहल छै? कारण एहि दुआरे जे कनेक समयमे प्रशंसा जे छै जिन्दगीमे बहुत घातक जे छै, बहुत घातक होइ छै। आओर दोसर बात जे अहाँके असल प्रशंसक वएह अइ जे अहाँके मुँह पर कहैए बजैए जे कि हँ नीक वा बेजाय। मैथिली जे युवा सब आबि रहल छथि एकर केहन भविष्य केहन देख रहल छी अहाँ? हम बहुत आशान्वित छी। हमहूँ युवा छी आ हमरा हमर बादके जे युवा अइ सेहो आबि रहल अइ, मने सबके एके पीढ़ीमे जँ मानी, हम बहुत आह्लादित होइ छी। हम बहुत मने प्रसन्नतापूर्वक कहै छी जे भविष्य बहुत नीक छै युवाके, से सब क्षेत्रमे, मैथिलीके गजलमे, मैथिलीके गीतमे, मैथिलीके कथामे, मैथिलीके कवितामे। कथामे कनि एक मसिया मकमकायल छै, कम लोक छै ओहिमे, आलोचनामे सेहो कम लोक छै, मुदा हमरा बहुत आह्लाद अइ। एहि दुआरे कहै छी हम ई बात जे तहन जँ भविष्य अहाँके सुरक्षित नहि देखाइए वा अहाँ भविष्य नहि नीक देख रहल छियै तखन अहाँ की कऽ रहल छियै, हम की कऽ रहल छियै? हमरा एकटा उदाहरण मोन पड़ैए जे शायद फ्रेंच काफकाके छनि सम्भवतः, ओ कहलखिन जे अहाँ दुनिआँके नीक अगर बनाबऽ चाहै छी तऽ पहिले एक बेर अहाँ अपनाके नीक बना लिअ। आत्मावलोकन जे छै से आत्मावलोकन सेहो, आओर अहाँ अपनाके नीक बना लिअ ताकि अहाँ भविष्यमे ई कहि सकी जे दुनिआँमे कमसँ कम एकटा नीक लोक छै जे हम छी। ई एकटा हम फेरसँ कहब जे एकटा गुरुतर भार छै, ई बहुत बड़का भार छै। लेखक भेनाइ एतेक आसान बात नहि छै आ एतेक सहज गप नहि छै। अहाँ देखू जे हम लेखक छी, हम हमर की औकात एखन, हम मने हमरा उम्रक एहि देशमे घनेरो युवा छै, अहाँ किया नहि ओकरा सङ्गे बैसिकऽ इंटरव्यू करै छी ओकर? हमरा हम बैसै छी जे S P D S P बड़का बड़का पोस्टसँ रिटायर भेल लोक लेखक छथि तिनका सङ्गे, हमरा ओ किया बैसऽ देता? प्रोफाइल अलग अलग अइ हमर सभक। तऽ लेखक भेनाइ एकटा एतेक पैघ गप छै जे अहाँ एक रेंजमे अबै छियै आ एकटा बहुत गुरुतर भारमे जाइ छियै। हमर जे युवा छै आइके, हमर जे पीढ़ी छै, ताहिमे हम बहुत आशापूर्वक, हम बहुत आशान्वित छी, लेकिन एकटा चीज गड़बड़ी जे आबि रहलैए, हमसब चारिए दिनमे उधिया लगै छी। ई ई एकटा बहुत गलत चीज हमरा सबमे आबि रहल हँ। उधिएनाइ हमसब बहुत बेसी कऽ देलियै। हमर पुरनका पीढ़ी कनि कम उधियाइ उधियाइ छलखिन हेँ, मुदा कनि कम उधियाइ छलखिन हेँ, तैँ किछु जे आदरवला नाम सब छथि से हमरा सभक सङ्गे छथि। तऽ हमर युवामे कनि उधिएनाइ जँ कम भऽ जाय तऽ हम बहुत समधानल काज सब भऽ सकै छै, किया तऽ हम मानै छी जे पढ़ाइ एकटा राक्षसी प्रवृत्ति छै। राक्षस जकाँ लोकके पढ़बाक चाही, ओ वैष्णव जकाँ पढ़ाइ नहि भऽ सकैए। राक्षस जकाँ पढ़ी तखने साहित्यके पढ़ाइ तैँ भऽ सकैए। युवा पढ़ि रहल अइ, युवा बिल्कुल पढ़ि रहल अइ, आओर केओ कम केओ बेसी अलग बात छै। हमरा गोविन्द बाबू मोन पड़ै छथि। गोविन्द बाबू कहलथि हमरा, हम एक बेर कहलियनि जे बाबा से अहाँ तऽ बड़का लेखक छियै, हमसब एखन तऽ चालुए केलियै। तऽ ओ कहलखिन अरे ई कोन बात भेलै, बड़का लेखक छी अहाँके, हमर 1000 मने प्रशंसक अहाँके एकेटा अइ, एके बात अइ, एहि तऽ अहाँ एके अथीमे छी। हम युवाके ई बात हमरा सबके बुझबाक चाही जे हम एके बेरमे गोविन्द बाबू नहि भऽ सकै छी, हमर यात्रा हेबाक चाही, धीरे धीरे हेबाक चाही। आ हमर युवा किछु बेसिए जोशमे रहैए आइ काल्हि, जोश बहुत छै हमरा युवामे। तऽ एकाध ठाम हम एकाध ठाम नहि बल्कि बेसी ठाम देखै छियै जे अनुशासनहीनता आबि रहलैए सेहो। देखियौ, हमर सीनियर अगर किछु गलत करै छथिन, हम निश्चित रूपसँ हुनका कहबनि, वा हुनकर हम हमरा जे किनको कविता नहि पसन्द अइ, किनको रचना नहि पसन्द अइ, तऽ साहित्यमे साहित्यिक रूपसँ कहबनि ने। अनुशासनहीनता कऽ कऽ कहनाइ ई हमरा उचित नहि बुझाइए। आ हम फेसबुकमे देखै छी जे हमर युवा सब अनुशासनहीनताके तरफ जा रहल छथि, ई एकटा चिन्ताके विषय जरूर अइ। मुदा लिखियो वएह रहलखिन हेँ, मैथिलीके भविष्यो हुनकेसँ छै। हमरा मोन पड़ै छथि जे हमरा लिटरेचर फेस्टिवल जनकपुरमे रमेश जी कहैत रहथि जे अहाँ सब सन युवा, मने अहाँ सब सन मने हमरा सभक पीढ़ीके जे युवा छै, एतेक एतेक क्वालिटीवला आ एतेक क्वान्टिटीमे जे युवा हमरा सबके भेटल रहैत तऽ हमसब बहुत किछु आगू तक केने रहितियै। तऽ हमर पुरनको पीढ़ीके हमरासँ आशा छै, आओर हमरो लगैए जे युवा बहुत सशक्त रूपसँ आबि रहल अइ, अध्ययन कऽ कऽ आबि रहल अइ, तैयारीके सङ्गे आबि रहल अइ, तऽ हम बहुत आशान्वित छी, हम प्रसन्न प्रसन्न छी, बल्कि हम एहिके पार्ट भऽ कऽ। निश्चित रूपसँ नहि सिर्फ रचनामे, नहि सिर्फ कोनो काजमे, अनुशासन जँ जिन्दगीमे नहि अइ तऽ निश्चित मानू जे अहाँ एकटा सफल इंसान कहियो नहि भऽ सकै छी। जी गुंजन, अहाँ एलहुँ एतेक फरिछा कऽ, एतेक ओहि ओहि चीजके छुलहुँ जकरा सभगोटा नहि छुअऽ चाहै छथि, ताहि दुआरे जे छै से अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आओर अहाँसँ जे छै से अपेक्षो हमरा एहने तरहक छल। नहि, ई सब बात कने मरखाह होइ छै, ओनाहियो आलोचना विधा जे छै से मरखाह होइ छै, तऽ ओहि दिस अहाँ जँ जेबै तऽ अहाँके अवधारऽ पड़त। अवधारि लैए लोक जे ठीक छै, हमरा गारि बात कहतै, कोनो बात नहि छै, चलै छै। आबऽवला दिनमे सब बुझि जेतै, सब चीज अपना ठामपर भऽ जेतै। एहि आशाके सङ्गे हम बहुत धन्यवाद ज्ञापित करै छी मिथिला मिररके, आओर एकटा मीडियाके, मैथिलीमे जे एकटा मीडियाके नाम रखने अइ, टेक रखने अइ, तऽ से मिथिला मिररके आ सङ्गे अहाँके सेहो, ललितके सेहो हम बहुत आभारी होइ छियनि। बहुत धन्यवाद हमरा बजेलहुँ ताहि दुआरे, बहुत आभार, बहुत आभार। दर्शकके सेहो बहुत आभार छनि जे हमरा एतेक देर एतेक काल तक सुनलनि। बहुत आभार, प्रणाम। जीवनमे एटीट्यूड हेबाक चाही, कारण एटीट्यूड नहि तऽ किछु नहि। आओर ओ एटीट्यूडके अगर अहाँ मिररमे देखबै तऽ अहाँ स्वयंके देखबै। एटीट्यूड पॉजिटिव नोटपर हेबाक चाही, लड़ाइ स्वयंसँ हेबाक चाही, गोल सार्थक हेबाक चाही। अगर ई तीनटा चीज जिन्दगीमे छै तऽ यकीन मानू, विश्वास राखू जे जिन्दगी जे छै से फलीभूत हेबेटा करतै। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।